दमोदरा एक महीना कहि के पैसा लेलक 1 लाख रुपैआ। अरे, 3 महीना भऽ गेलै, एखन तक पैसा नहि दै है। कहलक बेटाके जे है से गायक बनायब। अरे, गायक बनायब तऽ बढ़िआँ गप छै, लेकिन पैसा नहि दऽ रहल है। जाय पड़लै, बिना तगेदाके पैसा देतै? जाय पड़लै पैसा मंगै ले। ए, कतऽ गेली? कथी कहै छी? कथी कहै छी रे? अब आइ अपन बौआ आबि रहल है गायक बनि कऽ, बुझलियै? हाँ। ओकरा लेल निमन से खाना ताना बनाऊ। ये बनाबै की ओली? हमर बेटा गायक बनि के औतै तऽ बनाबै ने, निमन निमन चीज खियाबै की। रे, हमर बेटा हमर नाम रोशन करतै पूरा दुनिया में। करबे करतै की। जाउ तऽ, अहाँ खाना बनाउ। जाइ छी ताले, भात दाल कऽ दिअ। हाँ। आ ई औतै तऽ गरमे गरमे तरुआ तरबै आ बेटा के देले जाउ। आदास गरमे गरमे देने जेबै। अब गरमे गरमे गपा गप हमर गायक बेटा खतै आ पूरा देश में, दुनिया में नाम बजतै, डंका बजतै, हैं? बजेबे करतै की, हमर बेटा है ने। हाँ, हमर बेटा है। हमर बेटा है। ए, एकर बेटा है कहाँ दन रे? हमर बेटा है। दू मसरुआ, तोरा की पता उ केकर बेटा है? से हम जानै छी ने। हो बाप, हो क्या कर है? ए, हमरे है तऽ। जाओ जाओ जाओ, मजाक नहीं करू, जाओ। जाइ छी हम बनबऽ। हाँ, अरे आब हमहूँ जे है से मोछ पर ताव दऽ के आ घुमबै जे हमरो बेटा गायक है। मोछ एँ, मोछे ने हब की भेलै? मोछ नहि तऽ ओ बाबू, ई केना चललै? दमोदरा। ए महाजन जी। हाँ। आ नमस्कार। नमस्कार। कहल जाओ समाचार। आ समाचार की कहब, समाचार तऽ ठीके छै, लेकिन अपने जे 1 लाख रुपैआ लेलियै, कहलियै बेटा हमर गायक बनत। अरे, गायक बनल कि नहि बनल? ए, सौंसे बनि गेलै, बुझलियै? आ आइ बेटा हमर अयबो करि रहल है हे। तऽ ओहिमे तऽ खुशीके बात छै ने। आब हमर 1 लाख रुपैआ चट सिनी निकालू आ दऽ दियौ। अरे, पहिने हमरा बेटा के आबऽ तऽ दियौ। सौंसे लाख रुपैआ ब्याज सहित अहाँके मुँह पर मारि देब। देखियौ ह, दूगो दाँत हिले है, तोड़ि नहि दिह। टूटि जेतै तऽ की भेलै महाजन? लस्सा लगा कऽ फेर साटि देब। ई बात छोड़, पहिले हमर ढौआ लाबा। आ कहलियो हो, ढौआ तऽ देबे करबो। आब एके महीना कहि के लेने रहियो, 3 महीना भऽ गेलै। आब गीत रिकॉर्डिंग करेलकै, ओकरा फेर धैलकै यऽ, रिलीज केलकै यऽ, आ तब बेटा जे से डंका के चोट पर आबि रहलै। पूरा गाँव के नाम रोशन करतै, ओहिमे तोरो नाम रोशन भऽ जेतौ। ई तऽ बात बहुत बढ़िया छै। जब जब आबऽ दो हमरा बेटा के। जखनिए तोहर बेटा एता, फेर एबऽ हम। हाँ, अइहा। ठीक छै। ए, गीतो सुनतो हमर बेटा। गीतो सुनौते ने? अरे, बड़का गायक है, हैं? अब एहने हेबाको चाही ने। गाँव में कोई नाम रोशन करे है तऽ हेबाक चाही ने। हाँ, ठीक है, ठीक है, जा। ठीके छै। जाइ छी हम। जा जा जा। अरे, हमरो बेटा गायक बनलै ना, आब हमहूँ पड़ोसिया जकाँ चेरमाला ठोकबै। हाथी न घोड़ा न कोनो सवारी, पैदल चलेला खुदरा भाई, हो भाई, पैदल चलेला सिंगर भाई। हाथी न घोड़ा न कवनो सवारी, पैदल चलेला खुदरा भाई। गुरुजी, गुरुजी, आपके साथ। गुरुजी, गुरुजी, हमरा के मार लिया। अबे, ऐसा ऐसा कितने आएगा और कितने जाएगा, तुम ध्यान क्यों देते हो? हम सिंगर हो गए हैं ना। मैं आ गया हूँ वापस, मेरा इंतजार करना। अरे अरे, बेटा आ गेलै गायक बन के। ए, गायक बन के आ गेलै हे। आ गेलियो। हे। खुशी के बात है। हाँ, बन गेलो कैसे? एकदम पूरा रिलीज भ गेलै। भऽ गेलै? हाँ। आहा, आह, की बात! जो पूरा गांव में सबके कह दही जे खुदरा गायक बन के चलि अलै, बुझली? जी। आ सबके जैसे खुदरा आइ अपन गीत सुनतै। कथी सुनतै? गीत सुनतै। गीत सुनतै। बढ़िया से कहे चला बुझले। हाँ। जो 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 पूरा गांव के हिला देबै। हिला देबै। एहन गीत रिलीज कऽ के आयल छी। वाह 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 वाह। ये हम होइके चाही। वाह बेटा वाह, वाह बेटा, वाह बेटा। पूरा गांव में जैसे डंका पिटा दिया। दैया गे दैया, घर से लऽ कऽ बाहर तक खाली हम ही काम करैत रहू। हैं ओहि छौरी के एक रत्ती एतऽ पता नहीं रहै है। घर में हम ही कुहाव आ बाहरो में हम ही कुहाव। ओहि छौरी के एतऽ पता नहीं रहै है, कतऽ गेलै नहि गेलै किया नहि गेलियै। असगर तऽ काम करत करत हमरा पतन पड़ि गेल। अय्या अय्या बौ खचारि देबै आइ। ई जुआन दहान भऽ गेलै, एक रत्ती समझ नहीं आबै है छौरिया के। घर में पियाउ सब कमाई के से एक रत्ती नहीं अथी ध्यान रही ओकर। या तो खुदरा गायक बन के अइलिया। जे दो या तो कथी कही गायक बन के अइलिया तो? हम ओकरा से बहुते प्यार करै छियै। गे न कटनिया मारबौ अखने चीर देबौ जे कहि दै छियौ। अखने चीर देबौ जे कहि दै छियौ। हम त करबे करू बियाह, नहीं त भागि जाइ छी। गे मुँह लगैबे, आँय? केहन भऽ गेलै गे? गे, केहन भऽ गेलै? आँय? न कटौनिया लोक के देखै छै गे। तू की हम अखने कथी? आँय? देखो बच्चा के मार दो केकरा। खेल भऽ मारते गेलै। मारते एकदम सिद्ध कऽ देबै। उठू, उठू। बियाह करै छै भऽ गेल छै, दोसर के सीखै छै। कैला है एना बजै छी? आँय? के है खुदरा मुजरा ई? अहाँ नहि जानै छी कि पूरा गांव में हल्ला है। जे कथी के हल्ला है? आँय? कथी के हल्ला न है, ये उ खुदरा नहीं रहलै है। हाँ। उहे गायक बन के अले ने अपना गांव में। ई टोटिया जे है पूरा गांव में हल्ला करी है। जे बहिन तो ओकरा हम बियाह करा दिया। ये दीदी की भ गेलै, जब देखा में नीक है उ गायक बन गेलै त करवाइए देबी त की भ गेलै? कैला ओना मारै छी अहाँ कहू त? मार। जवान बेटी के एना कहीं मारलक ये लोग? मारबै नै, सिद्ध कऽ देबै हम, ओ ने बुझै है। तो कते कोनी है, ओना कहीं मारलक ये? हमरा कह चलो ओकरा जरा भागि जेबै। ओ होने कहैत रहलै जर जुआनी त की भ गेलै कहिए देलकी त। चुप, तो चुप चुप। नै कानू। उ कहै है ना हम बड़का गायक छी त सब गोरा के गायक वही गीत सुनतै ना त चल सुनतै वही तोरा लगतै बियाह करा देबै। त ई चुप। ना भेल काकी, झूठे के एकरा मारि देलियै। धिया पुता है, कोनो बात बाजिए लेल कोन आजकल के चौरी मौगी सबके प्रेम लीला के हमरा सबके जमाना में कहाँ चले ना। ये चल। अहाँ के जमाना में अभी के जमाना में बहुते फर्क है। चलो चलो जा जाओ खुदरा बन के गायक आलो बाबा के गाछी में, चलो जा जाओ, चलो जा जाओ सब गोरा, चलो चलो जा जाओ खुदरा के गीत सुना, चलो मित्र गीत सुना, चलो चलो भैया चलो गीत सुना। चलो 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 खुदरा गायक के बन गाछी गेलो। में। गायक बन गेलो खुदरा। हाँ। चला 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 सब चला चला। ये बहिन इहे गाछी बुझा चल। ओए देखो ना कते आदमी है। ये चल ना। बहुते भीड़ है। चल। बुझाइए वएह ढिना जे है दमोदरा अपना बेटा के गीत गबेते जाइ छी देखै छियै। नमस्कार नमस्कार, एहि पर बैठल जा। हाँ, हाँ, नमस्कार, बैठल जा, बैठल जा। हाँ, बैठल जा, बैठल जा। बैठल जा, हाँ, बैठल बैठल जा। जा। हाँ, हाँ, बैठो, बैठो। हाँ। चला। ए, बुआ सब अभी जा, जा। हाँ, तो अपने सबके बहुत बहुत स्वागत है। आई हमर बेटा गायक बन के अलै है और अपने सबके अगाड़ी पूरा झंडा लहरतै और अपन गांव के नाम करतै, अपन देश के नाम करतै और दुनिया में नाम करतै। महाजन अपने भैया पैसा जा। हाँ हाँ, ए, अपना ही के झौआ से देखियो हमर बेटा कते बड़का गायक बनलै है। हाँ उद्घोषक जी, जी। कनी देख कहियो। बनतै किया ने, हमर झौआ पर गुमान है ने। सब गोरा सुने जा जाओ खुदरा के गाना, गाना के कानू हंस के हंस लू, शांति से रहो जा जाओ, ले जाओ। हेलो सिंगर खुदरा जी अपने सबके आगू में प्रस्तुत हो गेल छै। अब एक बाजी सिंगर खुदरा के गाना सुन दियो अपने सब शांति बना के। आइए ये हमरे बेटा है ने खुदरा। दूर जाऊ अन्नी, अहाँ के शंका होइया? हमर नहीं तो अहाँ के नाम के करे? नहीं, हमर मुँह मिले। लिए तो शांति बना के अब अपने सब राखू। अब खुदरा जी के गाना प्रस्तुत होबे जा रहल छै। हाँ, गा बेटा गा। कुदा गेली परप कुदा गेलै छोरप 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 कुदा गेली कुदा गेली परप कुदा गेलै छोरप कुदा गेलै छोरप कुदा गेली परप। ये चुप, ई कते गैले छी? कुदा गेली पोरा पर कुदा गेले छोड़ा, पैसा गाड़ी गबे ने करे छै, केगो के चीज के रिपीट केले छी तभी से। ई कोन गीत अहाँ सब गबै छी? इहे तोरा पा छाड़ा पा हमर 1 लाख रुपया बुरा देले। पापा ई ट्रेंडिंग में चली है एहन गीत अभी। ट्रेंडिंग में चले है। हाँ। अरे चुप डबडरा, हमर पैसा ला हम नहीं बुझै छी ओते, हमर पैसा के जे है से इज्जत बर्बाद कर देलक। एहने गीत होइ छै? रे ई साल कहै छै से गायक बनब, बड़का गायक बनब। नहीं नहीं तो इहे गायक बनी छै, इहे गायक बनी छै, इहे गायक बनी छै। आय नाम हंसा के धऽ देलक। कुदा गेली पोरा पर कुदा गेली छौड़ा पर। बुढ़वा रहै छी कहियो काल पोरा कात में जाना फिरे। कहू तऽ हम पैसा देने रहियै नीक गीत गाबत, हमर पैसा के नीक उपयोग हेत। कुदा गेली पोरा पर कुदा गेलै छोड़ा पर। डमडरा हम कुछो नहि बुझै छियौ, ब्याज के साथ हमर पैसा अखन के अखन चाही। कहै छलै हमर बेटा बड़ निमन हबे, तऽ अहींके बेटा हबे। जे यही गायक से बियाह करबे आँय, एहन एहन गायक के तऽ समाज में नकारात्मक असर पड़तै। बौआ के बेटा गायक कहीं के। चल गे बेटी चल। हम नहीं करबे उनसे बियाह। चल चल गे बहिन चल। चाची पूरा गांव में डिग्री फिर से पिटा दी, हमर बेटा बड़का गायक बन गेल। अकेले सुनब गीत। कहाँ गेलै बौआ के बेटा टोटी? ए ओ दिन के बाद झूठ पूछ के जब टोल में हा हा कर कर रे तो चीर देबो। ई थुर देब सीधा। बौआ के बेटा ये ना गायक बनेलकै। गायक ये ना गायक बनेलकै। ये ना गायक बनेलकै। एकरे मारू, एकरे मारू। ये ना बनेलकै। केहर भ गेल? एकरे मारू। करित रहल। छोड़ दे बहिन, चल चल बेटी। जत्ता से हेतै तत्ता से हमर पैसा लो। अहाँ सब हमर पैसा के जे है से गलत उपयोग कर देली। वाह तू पिता गेला केला एगो दोसर की चीज तैयारी केने 2 लाख रुपया रे दान कहै छियै खीर खाइला थारी देबो, दूध पियला पारा देबो, खीर खाइला भाई ए बाबा सब गायक के मुँह।